बाप, हमरा घर वाला के बैगन के तऽ सब्जी देख के पहिले धिधियानी फेंक दै छै, लेकिन करबै की? कोबी रहै से सबटा सरधुआ सड़ि गेलै, रखले रखले। आ बैगन दूगो गाछ में लटकल रहै, मोट मोट है, बड़ बड़ रहै। कहलियै तोड़ि कऽ फेंक कऽ ओकरे कऽ लै छी, अपना गाछ के अपन बैगन छी। आँय, महग एते भऽ गेलै कहाँ गेलै हाट यै? बाजारमे सब चीज। भेल खाना? अच्छा यौ, सब्जी चढ़ले छै। आइ कथी के तरकारी बनाबै छियै? देखियौ कथी बनेबै, एगो फल कोबी रखने रहियै से सड़ि गेलै। तऽ अपना गाछ नहि रोपने रहियै, ओहे में दूगो है, बड़ बड़ है, मोट मोट रहे बैगन, तऽ ओहे बना देलियै। बाप रे बा, ये हम अहाँके कहै छी कि बैगन से हमरा एलर्जी है, बैगन के तरकारी नहि खायब, पूरा देह नोचनी कलकल भऽ जायत। ओनाहितो ठंडी में देखै छी अरबैस के नोचनी हमरा भऽ जाइ है, पूरा चुतल सड़ल रहै है। आँय? दूर जा। आ कैला बैगन के तरकारी, बैगन सीम हमरा से हटा के रखू। बैगन सीम हटा के रखू? अपना गाछ के अपन बैगन छियै, एको बेर ने खुजलायत ने एको बेर कुरकुरायत। हाँ, जे मन में आवे से करू। ओना हम सोचने छले कि आई मुर्गा लेतिए 1 किलो आ दुनू प्राणी बढ़िया से बना के भूज के खेतिए। दैया से हम दैया। सोचने रहिए, विचारने रहिए। सही में? हाँ। ये तऽ ई बात हमरा पहिले किया नहि कहि कऽ गेलहुँ? ओहिना बैगन तऽ हमरो नहि पसन्द यऽ, लेकिन करती तऽ करती की? घर में खाय लए तऽ किछु छेबो अच्छा नहि ठीक है। करै। भेलै तऽ लाउ। आँय? लाउ, भेलै तऽ लाउ, जल्दी जल्दी लाउ। रोटी बनि गेल है कि भात बनबै छियै? देखियौ, अखन तरकारी सिझलै नहि आ तुरंत रोटी आ भात कतऽ से बनि जेतै? लाउ ना। भिनसर एक भिनसर खेने छलियै जे भूख से जेना बुझाय पेट में एकदम चूहा दौड़ै है। हाँ, चूहा के अहाँके तऽ बिल्ली दौड़ै के चाही, जे बिल्ली दौड़ै के चाही। एको बेर ध्यान रहैया जे मौगी हमर अंगना में असगरे रहै छै? एक बार घर में बैठिए, नीक बाजा दुनू प्राणी दुख सुख बतियाइए। ये भरि रात तऽ रहबे करै छी अहाँके भरि पास, कम से राति कम रहै। दिनो देखारे तऽ घूमे फिरे दिया। आँय, और नहीं तो जब तक यहाँ छी तब तक, फिर परदेश चलि जायब तऽ बुझै छी ना, फिर अहाँ से दूरे भऽ जायब। तें ने कहलहुँ। लोक सबके देखै छै कि घर बनलै कोठा के, पक्का के। ई हमरा जे है टोटली मरैया में गुजर कटै छी, केना केना दिन कटै छी। बारिश के समय में देखै छै कते दिक्कत हो जाइत रहै, एते मोट के पानि घर में लागैत रहै, से चुएत तऽ रहै। ठीके कहै छी अहाँ। की करू, खने तऽ ईंटा जोड़ै छी, खनो तऽ कौल्हा बैठबै छी आ तब ओना ओना कऽ दिन राति गुजारा काटै छी। आँय, एगो बात कहू? की? गीतमे नहि कहै छलै जे नून रोटी खइह आ संगी जीवन बितैह? जब अहाँ चलि जाइ छी तऽ हमरा तऽ एना बुझाइत रहैया कि जेना जे दुनिया भरिके दुख हमरा पड़ि गेल। लगमे अहाँ रहै छियै ने, कखनो लड़ै छी, कखनो झगड़ै छी, कखनो प्यारो करै छी। देखियौ ये मूसा। मंगल बौआ अच्छा हो। जा। हाँ मंगल बौआ। के हल्ला करै छी? रे मंगल बौआ छै रे। क्या छै ये? अहाँ तो देख लिया ता। रे कतऽ छै रे? क्या छी? आय? रे घरे में सब बजै छै, हम हरान। हम छियौ मौसा। रास्ता बुझा भटक गेलियै हन की? आय, हमरा अंगना में क्या ढुक गेलियै? ये अहाँ के बाबू है के दादा उदा मामा है? हाय। रे हम मौसा है, वो मौसा। मौसा हमर, मौसा हमर कहिया ने मरि गेलै आ मौसा हवा मौसा। जा, ई अंगना में भीख उख नहीं दै वाला है। ओनी जा, बगल वाला अंगना में भीख ल लिहा जा। कुत्ता से भिखारी सब चल, माथा खराब। आलू बैगन के तरकारी बनेलिए ना खाला चले कुत्ता रे, चल। रे बौआ, रे मंगल, हम केना तोहर नाम है हमर नाम तू किया बोले छा? रे। हम सबटा बात बुझे छै। तू गांव में पता कऽ लेने हवा हमर नाम आ तब अक्सर तू गांव घर में जे कोई आत चोर उचक्का सब आ चाहे कोई ठकहार सब तऽ नाम पूछ लेता तब नाम नाम लऽ के हल्ला करू। जा। रे ओ जा ना। घंटा काका मरि अथी मौसा मरि गेलौ ना? हाँ। हम ओकर छोट भाय, छोटका मौसा, घंटी मौसा छियौ। घंटी मौसा? हाँ। लेकिन कहल के ओ तऽ मरि गेलै जानू। अरे ओकरा कुत्ता काटि लेलकै। तऽ तोरे कुत्ता काटि लेल छला? हाय, के छियै यौ? कते बड़बड़ बड़बड़ करै छी भाय, भेजा ने दियौ। घंटा मौसा के भाई है कन घंटी मौसा। हाँ, छोटका भाई। की हाल चाल कन्या? गोर लागै छी। गोर लगै छै मौसा, गोर लगै छियै। खूब खुश से बात रहब। कहै के चाही ने। हमरा लगलै कोई भिखारी चले भीख मांगे ला। नहि नहि, ई जाड़ बात पता है नहि रहै। लागै छल ने। जाड़ के समय छै, डॉक्टर कहने छै कि जाड़ में नहीं नहायब। लेकिन से बात तऽ सही बात कहै, जाड़ के समय है तऽ कथी ला ठंडा में तू चलि एला हमरा दूरा दरवाजा? तू तऽ जानै छह, देखै छह, टूटल मरैया है का नहि, गेट लागल है ने फरकी लागल है, कुछो लागल है। हमरा सब सबके तऽ अपने सुतै बैठै के दिक्कत रहै छै। अच्छा। ओ तऽ अखन तक धिया पुता नानी गाँव से नहि एलै हन, तें दुआरे दुनू प्राणी कहुना कहुना गुजर कट। अच्छा, कोई बात नहीं। मौसा एले तऽ कोई दिक्कत नहीं। भरि पेट भोजन करा दियो, भेज देबै, गाड़ी धरा देबै। नहीं नहीं बौआ रे, बड़ मोन लागल छ। राति राति भर सपना देखै छलहुँ हँ। जखन तोहर माय जिन्दा छलौ हँ, बाबू जिन्दा छलौ, तऽ बराबर अबै छलौ हँ। बड्ड मान मर्यादा आदर सत्कार होइ छल। आइ 3-4 दिनसँ सपना देखै छलहुँ, नहि मोन मानल तऽ चलि एलहुँ। लेकिन मौसा तू तऽ छै ठंडा है, कते पाला गिर रहल है, शीत गिर रहल है, सब घर से निकले नहीं है, आ कहीं तोरा पाला मारि देलका, लकवा मारि देलका तऽ फेर दिक्कत भऽ जेतै ना। कम से कम बौआ रे तोरा देख लेलहुँ ना, अच्छा। मरियो जेबौ तोरा मौसा एहिठाम। सुनथिन ना, आँय। कहलियै जते काल खैथिन ना ओते काल जे कुछ भी बतियाए के हेतन दुख सुख, यानी हमरा घर वाला से से हमरा से बतिया लेथिन। आ ई नहीं हेतै तऽ मोटरसाइकिल में आधा लीटर तेल दऽ कऽ ककरो कतऽ पहुँचा देथिन, हाँ, हाँ, चलि हाँ। जेथिन। नहीं, ने ओढ़ना नहीं, छनि, ने कनिया। हमरा बिछौना छनि, कम ने से गद्दा कम आइ भर तऽ हम रहबे टा करबह। यानी राति भरि रहबै? हाँ, राति भर रहबह। बाप रे बाप। आ भिनसर में हम ये- चलि जेबह। मौसा ढीठ है, कनी जाके नामे नहीं लेत, बुझलिए? आँय? कोनो ने कोनो जोगाड़ लगबे पड़तै। कहली कि जाना लिलिया भौजी तऽ ओकर घर द्वार खालिए रहै छै, ओकर देहरियो दरवाजा सब एकदम नमहर न है कन, तऽ जान ओकरा कहबै कि हमर मसिया ससुर आयल छै, कल राति भरि के लिए कन सुते दियौ आ तकर बाद भोरे चलि जेतै। सुनू ना। रे बौआ। हाँ मौसा। भगाबही के छौ तऽ हाँ भगा दे। नहीं नहीं आ नहीं, नहीं कथी मौसा। खुसुर फुसुर नहीं मौसा करै कन छै? बात करै छै। जाओ ना, जाओ ना, बात ठीक के छै, लिए आओ ना। ठीक छै, की? आबै छी, आबै छी, जाओ। पूछने हाँ जाओ रहत, बात कर, रहत। तब तक मौसा के हम खाना पीना ठीक खिया छै। दै छै। चल, सब्जी मौसा हाँ। भूख तऽ लागल होता? बौआ आ भूख तऽ बड लागल छै। अच्छा ठीक है, तऽ हाथ पैर धुआ, हाथ पैर धुआ आ जल्दी हाथ पैर धो के आब हम खाना निकालि दै छियै। खा के आ एते राति भरि आराम करिहे, हम तोरा व्यवस्था धरा देबऽ। हाँ। बुझलह? ओते आराम करिहे, तकर बाद भोरे उठि के चलि जइहे। अच्छा ठीक छै, जा जा, पैर हाथ धुआ, पैर हाथ धुआ। हाँ, हाँ। जा। जाइ तऽ छियै, आ पता नहि की कहतै नहि कहतै से। आया लिलिया दीदी नहि छियै यै? हाँ। एने आउ ने कनी। ओए दैया के दैया दीदी। हाँ। कहली कि से की कहै छै, देखियौ ने अहाँ तऽ जानिते छियै जे हमरा घर दुआरके दिक्कत छै, आ उएह दिक्कतमे शिकत करै लए बुढ़बा मुनसा चलि एलै बुढ़ांगरा एहि ठंडीमे। बुढ़बा मुनसा के ये? हमरे मासिया ससुर, की कहूँ, तऽ केतनो कहलखिन जे मौसा हो खिया पिया देबऽ, गाड़ी धरा देबऽ, चलि जइहे चलि जइहे, देखते छो जे हमरा सुते बैठे आब एलै है तऽ ठंडी में कतऽ ओकरा भेजबै? आँय? नहि कि नहि टसकै के नाम लै छी। ये दीदी आँय? अहाँके तऽ सब बात पता यऽ, देखै छियै घर दुआरके दिक्कत छै, ताहि खातिर हम धियापुताके नैहर पठेने छी जे कतऽ सुतेबै कतऽ बैठेबै। अच्छा केना तऽ केना कहै लए काम की करब? चाहै छी अहाँ, उ बतबू ने। हम कहै लए अहाँके ई चाहै छी हाँ। जे राति भरि कहुना कऽ हमरा मसिया ससुरके कतौ सुता दिअ। अहाँके दैया तऽ एते गो अङ्गना घर यऽ दुआरि यऽ। अच्छा एना सुनू ने तऽ की ठीके है, उ घर तऽ गोसाइ घर है, बुझलियै? हाँ, से तऽ आ पता ए घर में तऽ हम अपन सुतै छी, हमर घर वाला तऽ छै नहि, अहाँके पता यऽ बाहर में छै। हाँ हाँ। तऽ फेर हम की करी, एतऽ सुति रहतै? कोइ बात नहि, कोइ बात नहि, बिछा दियौ ने, कतऽ तऽ सुतैये के छै, राति बीत तऽ भिनसरे बुढ़बा के भगा देबै कि कतऽ रखबै से कहू अहाँ सब। अच्छा ठीक यऽ, हम एतऽ बिछौना करि दै ठीक छी। छै, कनि बिछौना कऽ दिअ, हम हुनका लऽ कऽ अबै छी। की? अच्छा ठीक यऽ, जाउ ठीक। लऽ कऽ आबू। ठीक। चला मौसा चला, आ की करबा, ठंडा के समय है तऽ हमरा तऽ अथी करे पड़तै, व्यवस्था करे पड़तै ना, ताहि दुआरे दोसर कोई के- बौआ घर किया नहि बना लै छौ? आँय? कत्ता से बनेबै, कहाँ- काम कहाँ? काज लगै नहि है, आँय। जेहो कमाइ खटाइ छियै तऽ ओ बुझा घरे परिवार में चलि जाइ छै, राशने पानी में खत्म भऽ जाइ छै। लेकिन तैयो सोचलियै हन कि ग्रुप लोन उठा के, बुझलह? हाँ। आ एक बेर जे है घर हमरा बढ़िया से बनाए पड़तै, ताकि कोई भी सर कुटुम्ब आबै तऽ दिक्कत नहि होय। या कहाँ अपन- गेलौ ये भौजी? हाँ, अपन हैया घर आबू। छौ? नहि, अपन घर नहि भेलै, अरे गाँवे बिछा घर के लोग छै, दै दियाद छै। हैया हमर मौसा चलि एलै कन। हैया लियौ ने, हम बिस्तर मौसा पर- हाँ। आब आब ऊपर आब, ऊपर आब, ऊपर आब। ई के छथिन बौआ? आँय? आँय? के छथिन? अरे भौजी लगते हमरा सबके। अच्छा। पुतहु लगता तोरा, जेना हमर कनिया भेलै ने तेनाहिते तैयो पुतहु लगता। सुति रह, सुति रह, एते पड़ि रह। आ बड़ सुन्दर छथिन, बड़ सुन्दर। आ पड़ि रह, पड़ि रह। आ हे भगवान कते सुन्दर रूप देलकै देखता। सुनथिन ना? हाँ। एते सुति रहथिन। हाँ। आ ई ओढ़ि लेथिन, ठीक ना? हाँ। आ पैसा भर लगतनि हाँ। तऽ हे ओने छै पेशाब करे वाला। हाँ, अच्छा। कोना में चलि उधर साइड में जैथिन, बाहर। ठीक ना? हाँ। कोनो बात आ ओन्ही कोनो बात। ओन्ही चलि जेथिन बाथरूम या, ठीक? अच्छा ठीक छै। हाँ, झाड़ू झपटा लगतनि तब। हाँ हाँ। सुति रह, सुति रहथिन। सुति रह, सुति रह, सुति रह। सुतार दियौ, चलू सुतार चलू चलू, जाउ अहाँ सुति रहू, अहाँ हाँ, सुति रहू। हमहूँ जाइ छियै सुति रहबै, बहुते नींद आबै, हम सवेरे सुति रहै छी। चलू नहीं चलू ना, अहीं सब खातिर हमरो जागल नींद से रहै छी। हालत खराब है, चलू। मोन बौआइत रहैया। चल। ठीक छै, कोनो चीज के दिक्कत हो तऽ कहि देबा हमरा मौसा। हाँ हाँ। कहि दिहा हमरा। चल। ओहो हो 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 हो। दैया के दैया, कते ठंड है, बाप रे बा, एते ठंडी कर देलकै ना से कुछ फुराय नहीं है। हमर घरो वाला रहै छै तऽ ठंडी नहि लागे है, आ बाहर चलि गेलै, अकेले ठुठरै लए पड़ैया जाड़मे। के मैं सुते लए दियौ, बहुते राति भए गेलै। बड़ ठंडा लगैया गई मैं। हो, हमरा सोता देलक, एकटा कम्बलो नहि देलक ओढ़ै लए। अरे बाप रे बा। अखन तऽ आधा राति बाकिए छै, एना तऽ मरिए जायब। आब लोक केना कतहु सर कुटुमैतीमे जेतै? एतेक अपमान होइ छै सर कुटुमके। बुझतियै तऽ नहि अबितहुँ। कनि देखियै, घरमे कम्बल तम्बल हेतै तऽ लऽ लेबै। कोना कोना। कोनो बात नहि, एही कम्बलमे सुति रहै छी। मरि जा, जान बचत तऽ फेर दोसरो दिन सुतब। दैया के दैया, रसा दवा टुनकी वाला, फोती वाला, हेजा वाला, मरकी वाला, उठ उठ उठ। टुनकी वाला, बाप रे बाप, लोग जानते तऽ की कहते? सारा दवा टुनकी वाला, सुतै लए देलियो, बैठे लए देलियो, टांग पिसार लिये, टांग बिछाबै लए देलियो तऽ की अगर मतलब? उतार, नीचा उतार, उतार। कनिया, सुतल देले, बड़ जाड़ लगैया बाहरमे। टुनकी वाला रे, की हमरा इज्जत का अथी करे लली कचरा? हाँ, बाप रे बाप। नीक नहि हेतै। हमरा नीक नहि हेतै? होती वाला, भेजा वाला, उठ। बाप रे बाप। उठ, होती वाला। बाप रे बाप। बाप रे बाप, की समझलियै तू? निकल ना, निकल टुनकी वाला। हाँ, सुतै ना देलियो तऽ की हमर इज्जत के कचरा? हमर हमर गई मैं, गई मैं। हाँ, है ना, निकल। हमर बात। कथी समझ, हमर बात। कथी समझ, कथी समझलियै? हाँ, कनिया, टुनकी वाला, बात। छोट पकड़ के दाबि देबो, मारि देबो टुनकी वाला। बड़ ठंडा लगै छै। ठंडा लागे तो किया ना अपन ओतऽ सुतली? हाँ, कथी हम ओतऽ नहि जेबै सुतै लए, हमरा ठंडा लागे? किया ई ठंडी मे अयली? हाँ, मारकी वाला कहीं के, जब एते ठंडी लगे हो तो अपने गाम में रहती, अपने गाम में, हुनकर गाम में कथी ले? बहुत अछि। ई बा कहीं के इज्जत के नीलाम करे। बाप रे बाप। बहुत इज्जत के नीलाम करे हमनी के। बेटा भाई, कनिया, बैठ। मरि जेबही। अभी तऽ ओकरा बोला के लाबै छियै, उ जे छौ ने शनिचरी। आय, भीख मंगी के जब औकात नहि है घर बनबै के तऽ कथी ला भीख मंगी दोसर के घर में आबि कऽ सुता दे, होती बा कहि के? कमल ओढ़ा दे। कमल इहो कपड़ा के खोल के फाड़ चीर के रखि देबो, फौती वाला कहि के। कथी समझ के रखली? कथी हुराइ देबो, हुराइ देबो। की समझली? अकेले घर में मौगी है तऽ कुछो कर लेबै? आँय? का किछो कलियो, किछो नहि तू खाली। अपन पुतोह के संगे एना करही? आँय, जाके लग में सठिया के सुतही? आँय, कमीना कहीं के, बुढ़ा बुढ़ोरा कहीं के। अकेले देखलक ने मौगी छोरी का आ सटिया के जतऽ सुतै लए आ जाइ छियै दुनू से बौका घर में जे टांग बिथार के सुतल हेतै धोचिया के हम कहै लए नहि कहत ओकर बाद कनि। बजा के ओकरा सतपुरखा के मुंह में हगबे मुतबे अरे नहीं कहा तोड़। कंबल दे दे ला गई मैं गई मैं अरे बाप रे बा हम्म, हम्म। या केना करियै या एना निकलू तऽ बाहर आय अपन इज्जत अपन इज्जत आ दोसर के इज्जत नहि आय घर में दलियै सुतल तकर मतलब की आय अपना दुनू मौगी मर्दबा घर में टांग बिथार के सुतल छियै आ दोसर के बुढ़वा के सुतल लए दलियै तऽ घुसि गेलै हमरा लए सुतै लए केना गेली जल्दी आबू ने बाहर आय गुमदी मार के सुतल छियै धोतिया सब पहिर के जा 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 कथी भेलै यै कथी भेलै आय नहि औकात यऽ तऽ कथी लए बजा लै छियै मेहमान सबके जा, आँय, जा। हमरा घर में सुतबै लए की भेलै यै? आँय, की भेलै? है, कथी करै छी अहाँ यै कनिया, कथी एबै कथी एबै कथी ला हल्ला करै छी राति बिराति के एते नींद से पड़ल छै दुनू आदमी ओहो हो हो नींद से पड़ल छियै अपना दुनू तऽ टांग बिथार के सुतल छियै हाँ। औ जे बुढ़ारा बुढ़ा के दलियै हमरा लग अगना में के सुतै लए अरे टुनकी की वाला केलक बुढ़वा की कहलक की हाँ। कहलक दलिया अपना ओसारा पर सुतै लए हाँ। तऽ की करलक हमरा लग जाके कम्बल तल में घुस गेल अरे आँय? तोरी बहिनी एतने शौक बुढ़वा एक नंबर के खेला करा निकललै आँय एक नंबर के छिहत्तरा बुढ़वा निकललै आँय दोसर दूरा दरवाजा पर देलियै बुढ़वा के सुतेला केना ओकरा कमल में जाके घुसि गेलै उएह ने बेचारी जाय जे ने बात कह रहल यऽ अपना सबके हे हे एहन बात नहि भऽ सकै है आहा। हमर मौसा ओहन नहि भऽ सकै है कन अहाँके मौसा नहीं है तऽ अपना दुनू टा लए किया ने सुता लेलियै बीच में के हे देखिए, आँय? देखिए। अरे घर के हमरा दिक्कत है कन तब ना घर के नहीं तऽ दिक्कत घर द्वार रहितै तऽ अहाँके दुआर दरवाजा थोड़ी कतऽ जैतै छथिन मौसा कतऽ छथिन हाँ। ओहि ठिना पड़ल यऽ ओहि ठिना। ओहि ठिना मारलू एहर चारि एहर तऽ ओ जाके अच्छा, गुड्डी ठीक है, मारि कऽ चल। उठल यऽ देखियौ अरे आब चालू ना गलती- देखियौ कहि दियौ ने हिनकरा आब गलती देखियौ कहै सुने के माफी मांगे के जरूरी नहीं छै हल्ला ठीक गुल्ला यऽ नहि करू। कोई आबै अपना लगे सुताबू ठीक यऽ ई खेलला उड़ला के कतऽ अरे से लए चालू ना कऽ यहाँ। सटा देलक। चालू कतऽ है हमर चालू मौसा? ना देखबै छी आबू ना चल तऽ चलू तऽ जल्दी आबू जल्दी आबू देखियौ ने जा जा बुढ़ौरा के जा किरदार। हमरा मौसा के बांधि देन छियै नहि तऽ बान्हबै ने तऽ की करब ई तऽ देखै- देखै बान्हिए छियै। देलियै एकरा तऽ पटक के मुँह बूढ़ देखियौ पुरान है केना, बूढ़ पटक के पुरान के। फेर खोल खबरदार खबरदार बूढ़ पुरान केना करै छियै मौसा ऐसा देख मारि दे हमरा अरे मौसा की भेलै भेलै की रे बौआ बड्ड जाड़ लगै छल ओ पातर चादरसँ नहि बर्दाश्त भेल हँ थरथराइत थरथराइत उठलहुँ कहलियै जाइ छियै घरमे देखबै कनिआँसँ माँगि लेबै कनिआँ सुतल छलै कम्बलमे हँ तऽ कहलियै कनिआँके किया उठेबै ओही कम्बलमे घुसि कऽ सुति रहलियै कनियो लाज शरम नहि भेलै बुढ़ौरा के। कनियो नहि कतौ लगे जाके सटिया की के भऽ सुतलै गेलै की भऽ गेलै की होत हमरा उठा देतियै कमल में बुढ़वा के देतियै जार लगलै तब ने अहाँके कमल में घुसि गेल कोनो गलत सुनू, नेचर से सुनू, गलत सुनू, नियत से थोड़ी अहाँके कमल में घुसि जाय अहाँ किया ने अपना बौल के सुता देलकै बुढ़वा के देखिए, कोन किया बात ने भेलै? सुता देलियै ई कोन बात भेलै तऽ कोन बात भेलै अहाँ जे सुरखुरु बनै छियै तऽ ठीके ने बनने रहै कोनो मौगी लगन जे दोसरा मर्दाबा जेतै बिछौना पर चढ़ै लए आँय भले नीके छै तऽ एकर की मतलब लोक की सोचतै आँय से बात तऽ ठीके कहै छी ठीके कहै छी बुढ़वा के चारि लक्षण खराब है कम आँय एक तऽ ठंडी में चलि एलन ऊपर से जे है नाक कान कटाबे घिनाबे नहीं, वाला नहीं, काज करे है नाचे से आब फुसुर फुसुर करै छी कमल देना रे बाबू में कम्बल उमल कहाँ है कनो तोरा कलिया चल जे ठंडी में तू बेकारे चले ला हिनकर और गर्मी में से ऐता की भेलै? आँय? दऽ दियौ, दियौ। हमर से जाना तऽ हमरा घर से निकाल देत अरे जिंदे झोरा- काटि दे बुझलियै कि नहि अखनी के अखनी जे मौसा जे है तू झोरा झपटी ल आ सीधा निकल जा अपना बौआ गाँव राति में जब नढ़िया काटि ले कोई बात नहीं नरिया काटे कुत्ता काटे गिदड़ काटे जे काटे सुतल तू निकल जा। छलियै से नढ़िया आ ए लो पकड़ू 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 रे बाबू जा। रे नढ़िया जा काटि निकल ले जा। तऽ बिक लाठी लागि लागल बुढ़वा के, रे लाठी। बाबू रे आ बीख लागे ना बाप रे बाप भलाई के तऽ जमाने नहीं है भलाई के जा जमाने नहीं अखनी है अखनी निकल जा दैया के दैया बाप रे बाप एहन जुग जमाना नहीं रहलै आइ काल्हि भलाई करे के लिए सुतै लए दलू ओसारा पर तऽ घुसिया गेलै पजरामे।